केना छी हम, केना छी हम? माय के परेशान कर छे तू, नाटक कर छे, नाटक कर छे, नाटक कर छे, नाटक कर छे। कह दै छियौ हम, हमरा माय के परेशान नहीं कर, नहीं तो काट के काट देबो हम। थोड़ा छै मुंह कान से कते बढ़िया छै सुधुआ, आ बिख भरल तोरा अंदर। कथी कैलिए से? तू कुछो नहीं कैलिए हैं, माय के परेशान नहीं कर छी तू? नहीं करी छी हम तो, सीखा के लागे मात्र पाजा बजे जाई देली। आ, सीखा के लागी ना, परेशान कर के लागी जाय छै पछाड़ी पछाड़ी गांव में जाय छै तरकारी बेचा। आ सिगरेट कान पीली तू हैं? नहीं पीली हैं? नहीं पीली, नहीं पीली। माई माई गाड़ी। आज दिन के बाद, आज दिन के बाद माय जे तोरा बारे में कुछो कहलको ना तो ठीक नहीं होतो। पागल में गेले। ए ए सार की करू हम, कत जाम, पागल भके मर जबे हम। मारे भाई के ई कहूँ फेन झूठे के कने थे ते कहूँ लेबारा लगते हमरा फेन तब। कन्या हे कन्या, मारे भाई के एक नंबर के नटंकी बाज है, झूठे के कने के ना नोर तो आँख में से टप टप गिरे है। कन्या कथी भेल? बाजू ना, बाजू ना कन्या। मारल गैया। के मारलक अहाँके? बुढ़िया के बेटा। अहाँके घर वाला मारलक अहाँके? कैला, कोन गलती कैलियै या? कुछो नहीं कैलिए, जाइयो मारल गे। तब केना मारलक? अहाँके तऽ अपने कम बुद्धि है। काकी, ये काकी छियै। कथी भेल? आय काकी, केहन हबै अठीबा? कथी केना के मारलक कन्या के? त मारतै नहि? आय ने छक्का पागल है, पागल। ये काकी, नहीं कहना बेचारी मार कानी तखन से। मार कने है त हमरा नटने नाच लगा के धऽ देने है। भन्ने मारल का थूर त देबे ने केलकैया। जब जनबे करै छी ओकरा कनी कम दिमाग है, तब अहाँ सब ओकरा मार खिबी। गै बाबू, गे बाबू, गै ओहन कम दिमाग हम भगवान के कहबे केकरो ने दियाला। ई कम दिमाग न, कुट कुट ककरा दिमाग भरल है। आँय? बहुत दुख लागल। देखियौ तऽ अहाँके लाज नहि होइया? अहाँके नैहरा में जे गेल रही तऽ देखबे केलिए, पूरे गांव के घिना के आबि गेलै। ये कथी कर, ओकरा तऽ अपने बुद्धि नहीं है। बुद्धि नहीं है, बुद्धि चल गेलै चराव करल आ सास के। देखियौ हम बर्दाश्त नहि करै छी से बात नहि, बर्दाश्त करै छी, लेकिन ई धोछनिया तऽ हमरा पर लागि पड़ल है। आ कनी और बर्दाश्त कर लेबै तऽ कथी भऽ जेतै? बेचार के मार खिया दे। ए बेसी लोल नहि चलाब, हमर घर है, जे भेलै से हमर घर भेलै। तऽ छोड़। यहाँ पुतौ हम कुछ नहीं कैलिए। चुप, नहीं कान। ओतऽ जे मारे तऽ चलि जाउ ने नैहरा। ए बेसी ने चढ़वा बढ़वा वाला बात बाज, कोने है कोना तऽ हम मरतै जरतै कुछ होतै हमरा से मतलब नहीं है। चुप ना, नहीं कानू नहीं आइ। आइए ज्यादा तबियत खराब लगे है। हाँ, कनी पानी मंगा। अभी लगा। हे तू कतऽ जाइ छ? तू बैठ ना, अंसा के ने पानी लगावला। अंसा गई, अंसा। ताले छै ते ताले तो हम मर जेबै। कथी? एक गिलास कनी पानी लाब दही ना। पानी लाबो, हम जाइ छी साथी सब जोरे घूमऽ ला। पानी ला ना गई। आना नहीं होय हा। गे लाब दही ना। भगवान केहन भगली छोड़ी मोरबो न करे कार कंट कहि के। कनिया हल्ला कर कनिया के। करते त छी हल्ला कनिया। हां। जमे के कान में ढकरी धैले आता बा ना। कथी भेलियो? कहली कनी एक गिलास पानी लाब दही ना। गए दैया, हम नहीं जेबै पानी लाबऽ लागी, भने बुढ़बा के मन खराब है अपन मरो। लावा ना पानी करके। कैला कैला दू पानी हमरा जरे केना लड़ैत रहै छलियै या आब भेल नहीं? ससुर आ तोहर एना के बात करबी ससुर जक भार में हमरा ओसे मतलब नहीं हब। मोरो के अपने आन के दियो ना, बड़ बुधियार बनी छी त दियो नहीं सब नहीं हब। छोड़ू, हम अपने पानी लऽ के अबै छी कि ना। गैया केहन दुखबा भगवान हमरा दऽ देलक, जे सीत छूलक सेहो घुरि कऽ नहि अयलै। आब दुनिया से दूर जाइ छियौ गै माय, गे माय कोइ नहि सहारा हमरा गै, गै दबाइ बीरो कुछो नहि देने लगैया हमरा। माय ले हम जाइ छु काम पर, मन ठीक हौ? बौआ कथी ठीक रहतै, कमजोरी बुझाइया, हुबा नहीं लगैया। अच्छा है, खाना खा के दवाई खा लिए, अपन ध्यान रखिए, जाइ छी। अब आमाई गए भगवान केहन विपत्ति दऽ देला हमरा। एगो पुतहु एगो ढाई लऽ के बैठा देला, बेटा हमर काम पर नहीं जतै तऽ कथी करतै, सब दुख हमरे घर में दऽ देला। हे भगवान भगवान कतऽ चलि गेला। My तो ओनिया रहा, ओनिया रहा कनिया, ओनिया रहा। गोर लगै छियै हे। My अहाँके तऽ बहुते तेज बोखार लागल है। कथी करू? सुतू सुतू, आराम करू, सुतू तऽ। कथी करू? सुतू, अबै छी। माय गए बाबू बाबू। देखी तो एते मन खराब छल तऽ कहऽ के नहीं चाहिए अहाँके, कम से कम आँय दवाई आनि देतियै। एते मन खराब है, बाप रे बा। एने रहू हाँ, पानी पट्टी कऽ देने छी, ऐसे कनि मनि बोखार उतरि जेतै। भिक्स लबै छी, हाँ भिक्स लगा देबै आ एंटीबायोटिक सेहो लगा दै छी। कह दे कह बतैया के कते बुद्धि है। देखिए हम कहै छलियै कुछो नहीं करते, ई दवाई भी रोके केना चिन्ही। हे भगवान हे भगवान बुद्धि कनिका और दऽ दह, कनिका और दऽ दह। कनिया कथी तोर सास कखन कहाँ गेलै पानी लऽ के आबै लए, ओकरा बुझी तऽ कॉलो नहि चलैत चार लऽ के आबऽ गन। हे बुढ़बा हमरा ना जे बेसी बजली ना तऽ ठोंठ पकड़ के रगड़ देब। एहने मरैत रहू अहाँ, एहने मरब। पानी मांगैया तऽ जाउ ना उठि के, पिय नहीं सकै छी, हवा तऽ फरकाइते लगल हौ ने, बोखारे लगल हौ। उठू ना आ जाउ पानी पी के आओ गा। मर के गला बुढ़बा नहीं तऽ। तू कैला एला हमरा घर में? निकला ऐसे। काका कहली माफ कऽ दियौ ना। कैला माफी मांगे छ? आब गोलगप्पा नहीं आयत, हम ओकरा बड़ समझैली है, माफी मांगैली है काका माफ कऽ दू। कथी भेलियै से ये? नहीं ओहि दिन कनिका गोलगप्पा रहे बदमाशी कऽ देने, अहाँ घर नहीं रहे चलि आयल थैला। हाँ तो अपना गोलगप्पा के समझा बुझा के अपना घर में राखू, एतऽ आयत ना तऽ आब बुटियाब सीधे। से तऽ हम ओकरा समझाइए देलियै आइए, आ ससुर एना जे पड़ल ह कनिका सेवा करबै तऽ नहीं होत। कैला हम सेवा करू आँय? जखन मन तखन हमरा से टक्कर लैत रहे छल ग, आब मरे ही नहीं, भने मर जैतै अपन नीक से भोज भात कऽ देबै, सब गुआ के खिया देबै। भोज करऽ ला ढौआ हवा कनिका जखन दवाई कऽ देबै तऽ बैस तऽ जाइत। अहाँ बड़े बजै छी, देबै दियौ तऽ 1 लाख रुपया दियौ ना, कतऽ से 50 हम हजार रुपया देबै? दियौ ना, नहीं हवा तऽ भगली कि नहीं ऐसा जाओ जैसा बेसी केना लिअ बजै भोजन छियै? अहाँके हमरा से कहियो कान नहि लागत, आब ने सतबरना बरनी लऽ कऽ झरकैली तऽ फेर कहब। अखन तऽ अहाँके झरका देब तऽ केहन मन होत। जाना कते तू बात कर। हे बुढ़बा बेसी हल्ला कऽ के पूरा गौवा के जनबै छियै से हमरा बड़का मन खराब भऽ गेलै, मरै छी हम सब, मरै छी तऽ अयबे नहि करब। ठीक भऽ जेतै माय, चिंता नहीं करू। अभी ना सबके घर में चलल है वायरल बोखार है कि एक से दोसर के, दोसर से तेसर के, एना जे है ना चलैत रहे। कनिया एते बुद्धि कतऽ से एला तोरा? विश्वास नहीं होइया हमरा, हमर पुतहु पुतहुआ के एते बुझल है। आ छोड़ू उ बात, कथी कहू अहाँके हम, हटाउ। नहि गे, कनिका कनिका मन आराम बुझाइ। है ना, गोटी खेली ना, ओहिसे चटे उतरि जेतौ बोखार। जरै छलियै, जरै छलियै। बड़की माय, की बात, बड्ड सेवा करू आइ पुतौ। के बौआ, नसीबे वाला के एहन पुतहु भेटतै। हाँ गे, यह 2 दिन पछाड़ी भाग मारे ढह लेल पागल पुतौ सब कही ओकरा मारे मारी। अखन कहाँ बड्ड नीक। अखनी एहन बात नहि बाज, हमरा नहि पिथलहरो। ए गेली अहाँ एतऽसँ? हमर माय है, हमरा पिटबो करतै, मारबो करतै, हमर माय है ना। अहाँके कथी हुए? अहाँके जगह जाइ हो कुछो कहला? जाउ एतऽसँ, हमर मायके अपनो मन खराब। कनिया, ई बात सब सुनै छियै ने तऽ हम कहै छियै कते हम पागल रहियै, मूर्ख कते रहियै। आँय, झूठो फूसो बात लए तोरा बाजि खियबियै। माय, ओना नहि करू ने, आरो मन खराब भऽ जेतै। उ बात सब बादमे करब, हम अबै छी अहाँके लागे। हम जाइ छी रोटी बना दिअ, ठीक है? जा। आराम करू, टेंशन नहि लू, ओ रह दियौ, रह दियौ, आराम करू अहाँ, सुतू। दैया गे, हे भगवान, लाख लाख गोर लगै छियो, एहन पुतहुआ भगवान सबके दिहा। नजर खोलि देला हमरा। कते दुखेमे लोक चिन्हाइ है के केहन है से। जय भगवान। ये रसीली भौजी, बड़की माय के पुतौ नहीं पगलनी। हाँ। हे बड़की माय के एक तो ओते मन खराब है, बुखार लगल है मारे आ पानी से भिजा दे रे पूरा कपार, पट्टी दै है उ पगल। कि माय गे, बुढ़िया के तऽ मारियो देते केहन ही से। हाँ, हमरा तऽ डरो लगै छला, हम गेलियै ने तऽ हमरा उनटले डाँटि के भगा देलकै। ये तऽ यहाँ सब केला नहीं अथी कैली कहली के? कहबे करबै ना, लड़बै तऽ नहीं है। अनसा, अये कथी करै छी गे? तू या तऽ कथी करै छह? घरे जाहो ना पहिने। कथी भेलियै? पगलनिया नहीं छो तोरे कनिया? हाँ। एक तऽ बड़की माय के ओते मन खराब है, पानी से पूरा है कपार सब भेजा देने छो, जहाँ ना। भगवान, ई पगलनिया हमरा मताई के मारि देत। हाँ। मारि देत हम मताई के। जाने ही पागल है तो अब केना घर में रखने भगा नहीं देती? से तऽ मारि पीट के नहीं भगा दिया होय ये? ये लेकिन ये ठीबा ओकरा मारि मारने छलै ये, बहुते पानी ओहि दिना। ओकरा आर के नौटंकी। मन कनिका आराम बुझाइया, आब बुझाइया हम जी कऽ ठाढ़ भऽ गेलै। केहन समय आबि गेलै। कथी भेल? की कहू भौजी, बड़ तबियत खराब है। बुझाइ तऽ नहि है। अहाँ केना बुझायत, भीतर से बड़ बोखार लागल। हमरा अपने आँय? एक हफ्तासँ बुझू जे हम मरि कऽ जीलियै। धन्यवाद दै छी ओकरा बाप मतारिके जे हमरा अपन ओहन बेटी देला। हैं, ओए भकली दिया कहै छियै? हाँ ये, ओ भकली नहि, ओ तऽ देवी है। मन खराब छल, दबाइ बीरो मलहम पट्टी भी कस लगा कऽ मालिश कऽ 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 घरेमे कहुना जिन्दा रखलहुँ। हम तऽ कहै छी हमरा घरमे हमर पुतहु आ लक्ष्मी आबि गेल, बड्ड खुशी छी, आब नहि झगड़ा करबै। अहाँके एतऽ तऽ ओहो भकली सेवा एते केलक। हमरा घरमे, हमरा घरमे ने बेटी ने पुतोहु, लऽ दऽ के एगो अहाँके दियादनी यऽ। अब कोनो काम करे नहि सकी, दुनू कतऽ कथी करे से नहि था पता चले। नसीब ज्ञान आदमी छोट छै, नसीबो छोट है। हमरा पुतहुआके देख कऽ केना कहियै, कहलहुँ कन्फ्यूज छी। इहे तऽ भन्ने भेल, भन्ने भेल, कन्फ्यूजोमे हमर पुतहुआ आब नीक है। हम ही पागल रही जे नहि चिन्हलियै। हमरा तऽ बुझाइए आब हम नहि जीबै। कैला नहि जियबियै? ये की कहू, पुतहुआ कतौ से अबै सीधे ठोठरी दाबै लए चलि आबै। बस बस। हम तऽ कहै छलियै अहाँके पुतहु भकली यऽ, हमरा घरमे तऽ एगो सनका पुतहुआ हेबे। नहि, हमर पुतहु माय? भकली नहि। हाँ कनिया। अभी केना है? ठीक है कनिया, है। ठीक है ना? हाँ, अखन बाजि सकै छी, तखन तऽ छला होश होइ। हाँ, तऽ आधा घंटा बाद एकटा गोटी आर होइ से खाइ पड़त। ठीक। होतै? ठीक है कनिया। रे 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 रे, मार देलकै, मार देलकै। कैला ओकरा मारै छी? कैले मारै छै आँय? ई तोरा मारि देतौ तब तू बात बुझबे। ओ नहि मारतै, तो मारि देबे। आँय, ओकरा वजह से उठि कऽ ठाढ़ भेलियै। एकरा बस। हाँ, तो कहिया हमरा देख देले, कहिया गोर दाबि देले, काम काम पड़ल रहैया। आँय? ए बता सनका, तोरा बोखार लागल हौ, ऊपर से पानी दै हौ, तार नहीं मरबे, मरे जेबे। रे कोढ़ीबा, नहि मरबै। हमरा अपने छल बोखार बहुते थर थर करै छलियै। ये कनिया आबि कऽ पानि के पट्टी देलक, तब मन आराम भेला। दवाइ खिया देलक, जाइत देलक, रोटी बना कऽ दैया। तऽ तोरा मुने कथी ई एते सेवा केलको तोरा? ओ नहि तऽ कथी तो कैले आँय? गे केना झूठ बोलै छै? मारि देबौ हम अखिनते, एते बल चलि आयल। कथी भेलिया? ई अपने काम पर जाइया छिछियाइला। हमर ये पुतोह सेवा काकी कलाते हल्ला होय है। ए 7 दिना से छलिया बीमार पड़ल, उठ कऽ बैठक नहि होश छल। धन के हमर पुतोहुआ समय पर खाना पीना दवाइ बीरो जाँच पड़ताल कैल, पट्टी देले तऽ बोखार ठीक भेल। आँय आ तकरा ई कोढ़ी अबै है तऽ मारे है। के तोरा चढ़ा देलकौ? तोरा के चढ़ेलकौ की धमकेलकौ? आँय? ना। ई तोरा देखऽ नहीं चाहियो, हमेशा तोरा मारा चाहियो, दशा करियो। तो मारा चाहे छै कोढ़ी बा, ओकरा वजह से हम जिंदा ठाढ़ छी। आँय आ तो बुझै छी जे हमर यह लक्ष्मी पुतोह है हमरा। हे, हाँ। सीखा सीखा कुछ एकरा से, जेकरा कहै छलै खराब से निमन भऽ गेलै, आ तू निमन छल तऽ तू और खराबे भेल जाइ छ। आँय? केहन छा है? आँय लोक के पुतोह कैला रहै है तुको दुख बे विपद पर साथ देवाला, तब न तहूँ बीमार रहबा तऽ बुढ़बा देता साथ देता। ये काकी के ओकरा समझेतै? भागो, हम कहली तऽ बुढ़बा के कंठ दाबि के मार गेलै। कहिता कहिता गे हमरा तू मोन लक्ष्मी होया कि हम ई घर में रहबे न करी, मोने दुनू प्राणी कतौ जाके चलि जाओ। कैला ये कैला रह के मोने न करे घर में, है नहीं एगो या काल। छोटकी माय, ई तुहर घर हो, तू सब कतौ नहीं जेबे, जाय के होतै त ई सब जतै। सही बात कहले बौआ। रे निकल हमर घर से, निकल। हाँ। कथी बाबू? आँय सीख कुछ एकरा से। कतऽ जेबै आब हम? हमरा तऽ नैहरो में कोई नहीं है, हमरा से गलती भऽ गेलै बाबू, आब ओना नहीं करबै। बा तोरा देखै छलियै तऽ हम कहै छलियै जे हगना के पुतोह बड़ होशगर है, तो तऽ आरो गेल गुजरल छा। आब जे कहबै ने हम से कऽ देबै, ओना नहीं बाजू। ई छोड़िया कतऽ गेलै? आँय नहीं पता। हैं? हमरा सब कुछ अबै है, हमरा सब ज्ञान है, बुझलियै? बाकी मन है ने बच्चा जकाँ, दिमाग बच्चा जकाँ कोनो कोनो चीज बिगड़ि जाइ है। नहीं तो घर में माय बाप के मन खराब होइ छै तऽ हम भी देखै छलियै। देखी बच्चा जकाँ दिमाग। मर गेलै, मर गेलै बड़की माय। बड़की माय मरि गेलै, अपन बाप मरी हो तऽ देखबे नहीं करै छै, हमरा मतार पर लागल छै। ए, नहीं मारी, जकरा चार सन के बेटी रहते पुतोह नहीं हो करते तऽ बेटी करते, आ पुतोह कैला नहीं करते तऽ सब गोरा मिल के देखते बुढ़बा मरी हो, चेक नहीं करबी तनी करबै होतै। ना, नहीं करबै ने तऽ हम ही राखि लै छी, हम अपने सेवा। हाँ। नहीं गई नहीं कहिया? नहीं आब हम कऽ देबै जे कहबै जा से। जा ये जा। चलू बाबू। दवाई बीरो हे कनिया, दवाई बीरो सब खिया देबै बढ़िया से। अहाँ लगमे बैठू ना, नहीं कतौ होइया काम काज तऽ गुड़ कहैत रहै छी अंगने घरे। कहि दिया गए कते गर्मी लगै है। माय गर्मी लगे है? पानी लाबि दिए? नहीं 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 नहीं, पानी तानी नहीं, कते चिकन छा कैला।